जा हाँ आ जइहे ने हाँ तऽ ओहिठाम आराम से जाय बैठब तऽ आराम- 4 दिन खाए पियब तब आयब कनि मोटा के है सुन ना, एगो हाँ। बात कहियौ? कथी? जाय ला तऽ चलबे करै छै, आब तऽ लगे में चलि एली। हाँ, रौदो से मारे तब लगे लगे छै। चलि एली आब, हाँ। चल ना, किनका किनका मूड बना लै छी कनि के। ए, हाँ, भाई, हाँ। हैं? तऽ मन लगै छै भौजी ओए जाइ छै तऽ किनका रहै छै तऽ ए ठीक। मतलब लेने रही तऽ हाँ। बात फुरायल। फुरायल कथी, टेंशन दूर रह, आराम से खाय हाँ, पिए। से तऽ सही बात कहलै। नहीं, हाँ, एकदम आयल सही। छी, नहीं, हाँ, हाँ, हाँ। चलो, हे चल देखै चलै छी। चल चल, ये घर हमर भौजी के याद आलो? अरे बारे, कते बढ़िया घर बना लेने रे। ए, वो अगला बार आयल रहे तऽ ओ बहुते बढ़िया नहीं रहे। चल चल, अच्छी से चल ना। जो बहुते लागि गेल बुझाइ छै तोरा। चुप चुप भाजी। देखै छी, कोठा के घर बना लेलकै। भौजी कहाँ तो है? भौजी, भौजी। भाजी आए। घर ही होती कि कतऽ जतै? हल्ला करी ना। भौजी। के छियै? अरे, हम छी, आउ ने, घरे में घुस जाय लै छी। जा अमर छियै? हाँ। आ भौजी, प्रणाम। जय राम जी प्रणाम। की। आउ आउ, चलू भीतर बुआ। हाँ तऽ। कहली भौजी, केना छी, हाल हम खबर? ठीके छी, अहाँ केना छियै? एकदम बड़ बढ़िया छी। बेसी दिन भऽ गेल छली अइला। हाँ, कहबो नहि केलियै, जानकारियो न देलियै। रास्ते में प्लान बनि गेलै कि चल जाइ छी भौजी ओहि जाइ छी, 2-4 दिन रहब ओहिठाम, मन नहीं लगै छलै घरे। आ गाँव पर केना है सब कोई? गाँव पर सब कुछ ठीक है, बाबू बढ़िया है, माइयो बढ़िया है, सब कुछ बढ़िया आ है। यहाँ के कनिया? हमर कनियो बड़ बढ़िया है। अच्छा, आउ न भीतर तऽ। अच्छा, चलो। आउ। हाँ। आ तऽ घरे सब कोई नीक है? एकदम बड़ नीक है आ सब। अयबो नहि करै छी अहाँ सब तऽ, आब के चिन्है गरीब दुखिया के तऽ? से केना है गरीब दुखिया छी? कोठा के घर बना लेलियै, कहै छी गरीब दुखिया छी। आब कोठा के घर, आब भैया गेल, देखते छी विदेश। हाँ। कते साल से तऽ खटै 3-4 साल भऽ गेलै भैया के तऽ गेला। नहि। हेलो। आये भैया, भैया पैसा कौड़ी पठबैया? हाँ। हाँ। पठाबै है के। आइए, तू फोन केना नहि उठाबै छी? ई असगरुआ केकरा से बतियाए लगलै? फोन केना नहि उठाबै छी? तोरा डर लगै छौ? ऐसा देखबे तो। केकरा गाड़ी दही है? ऐसा चिल्ले कि नहि चिल्ला? चुपचाप जेकर फोन है तेकरा फोन दे तू। बुझाइ छै देखबही बहुत तऽ। पिता गेल बुझाइ छै, कथी भेलै? ऐ सार, गाँव लूट लेबो हम। देखिए। चिल्ले कि नहि चिल्ले छै? कथी लूटि लेबै? रुकू रुकू, कनी दे। ऐ, देखै छै। सार, देखबे तो। देखी, देखी। ए सार, ए रे सार, केहन खानदान हो तोहर? रे सार कुत्ता, चुपचाप जेकर फोन है तेकर फोन दे, नहीं तो साफ कह दे छियो, ठीक न होतो। कथी? हाँ, चुप सार, नहीं तो चिल्ले कि न चिल्ले रे हमरा बद। अरे सार, हैं रे, केहन सार, केहन के खानदान के छै, बाप केहन हो? हाँ, हम ए सर, देखबे तो। कथी? चुप, एक बाप का बेटा से मिल सर, चिनी जगह चिनी जा हमरा तू सर, नहीं तो सीधे हम ये बुआ। असगरुआ रे, कथी भेलो? आय। पहिले तऽ हल्ला करै छियै तऽ जोर जोर से बहुते बोलै। गरमा गेल छै, कनि आराम से बतियौ ने। आय, चुप सर, चुप। ये ककरा जोर बतिया छी, ककरा गाड़ी दै छियै एते? ए सर, तोर खानदान के रे। भौजी हो जाए। हाय। नहीं बाज ना। ये कनी धीरे धीरे बतियाउ न। धीरे धीरे आराम से बतियौ ने। धीरे धीरे बतिया छी, चुप ना। आय रख सर, तू हमरा मिल जो सर, देखी काट देबू हम। ऐ, तू दोसर के बेइज्जती करबै कि हमरा भौजी घर ये कथी? छी अजबो। ए सर, देखबे तो। ये बुआ नहीं। सर, घर लूट लेबू हम। कि हम बेचता खानदान। इज्जत हो तोरा। ऐ, रे फोन राख ना। ये बुआ, ये बुआ, ककरा अहाँ गाड़ी दै छी हे? ए, इज्जत हो तोरा। रे, की भेल? स्थिर से बाज, स्थिर। ये- सर, हम चिकरी छी कि तू चिकरी छे? हे बुआ, स्थिर से बात करू न हम। ठीक है, रुक, आब कोनो बात न भौजी कि हाँ, रुक, आब आबै छी, रुक, आबै छी। कि हम ये- आइ चुप सर। ककरा घर गाड़ी दै एते ये? कि जाने के लिए केकरा से बतिया है, नहीं बतिया है। अभी तो कते बढ़िया दुनू गोटा अइली है आ फोन में केकरा गायब पड़े छी, कहै छी बेचता खानदान, फलना खानदान। आ ये खैले पीले है? हाँ, रास्ता में किनका किनका मारि लेली। हम ठीके ठाक छी, उ किनका ज्यादा आ भऽ ये गेल। बुआ, केना एहन के लऽ के अयलियै ये? ए भौजी, एना करू अहाँ, मतलब एना टेंशन नहीं लू, हम ओकरा समझा दै छी, बुझलियै? जेन धे रोड पर सबके गाड़ी दै, देखियौ ने केकरा ठीक है। गाड़ी ठीक दै। है। कनी हम अबै छी। समझैयौ ने। हाँ, देखै छी, नहीं कुछ होतै, हम ओकरा समझा बुझा दै छी। नहीं, अड़ोसी पड़ोसी कथी कथी से तऽ उन्ने सही दै बिया बात है, हाँ, जरे हाँ, आ ठीक। देखियौ ने। ठीक है भौजी, हम अइली अइली, रुकू। केकरा एहन एहन गाड़ी दै, बाप रे बाप, दारू पी कौन संट गाड़ी दै, केहन आदमी की जाने गेलै। ए सर, चिन्ह छै कि नहि चिन्ह छै तू हमरा? सर, हम कतौ से छोड़ ना, चुपचाप जेकर फोन तेकरा फोन दे दही, नहीं तो बुझ ले सार, घिना देबो हम। हम छी बेचता, तोरा खानदान से बढ़िया छी हम। हाथ तक कथी सर, काट देबो खुखड़ी लके हम। चिन्ह छै कि नहि चिन्ह छै? ए, सार, केकरा से तू बतियाइ छी? मोबाइल मोबाइल रुक ना रुक कर- आय तब रे भौजी ओहि आबि के तू जे ना तू करबै बेइज्जती भाव करै छी ले मोबाइल ला, मोबाइल रुक मोबाइल आय एम्हर चल न, मोबाइल ला तू मोबाइल रुक ना रुक ना रुक ना कनका रुक ना तू कथी जे कहबै से हम करब जकर हम सब दारू पी के तऽ बदनाम करै छी तू हैं? आय निकाल बाहर घर से सारा अभी आइयो हम अभी आइयो आय। मोबाइल मोबाइल बंद कर अरे रे यार ये ए, कथी मोबाइल चला रे यार मोबाइल केला चलाऊ हम तू तू एम्हर या तू बाड़ी में तोरा साथ कत्ता? बतिया तोरा साथ तो बतिया छोड़ ना तो यार तू जे कहबै से हम करब तो हम नहीं कहबो से नहीं करबे लेकिन दारू पी के तो तब- एना करबे नाटक करबे तू हम नाटक करे छियै ठीक है तू नाटक नहीं करे छे हम ही नाटक करे छी चल न कोनो बात तऽ फिर हम कथी बुझियै तो फिर तू तू ना बाड़ी नहीं नहीं तो फिर हम कथी बुझी से का ना मोबाइल ला मोबाइल नहीं देबो तू तू बाड़ी में चल ना कहा जो मोबाइल लाना किनका तू लाना मोबाइल मोबाइल केला दियो तू जे- तू बाड़ी में कते चल। बाड़ी में जाओ? तो बतियाए के हब हमरा दू शब्द चल चल, या। बाड़ी में बचाई के तोरा केना देखी ते हमर याता साल के काटे देबे हम हम लान मोबाइल लाना किनका मोबाइल मोबाइल नहीं देबो तोरा ला रे मोबाइल आ ये ठारो ना ये ठारो खाली ठारो आ ये ठारो तू कह ला ते मोबाइल सुन ना मोबाइल केला दियो तोरा ला रे मोबाइल तू एकटा बात कह तू हमरा कहले चल भौजी हो जा तऽ भौजी हो एली कहले चल किनका पी लै छी तऽ पिया देलियो आब तू ओहि आबि के एहन बेइज्जती करै छी ठगा बेइज्जती कर छी हमे हैं? भौजी ओहिठाम आबि के तू बजै छी एना अनसन तऽ भौजी के बदनामी नहि होतै का बजा के मोबाइल तू किनका मोबाइल केला दियो तोरा हम हैं मोबाइल का बुझला कि ना तुझे का बेचे हम नहीं कह सकै छी बुझला अपना सब दोसर गांव से आबि के गांव में एना बजबह हे तऽ हमरो तोरो बेइज्जती आ हमर भौजियो के बेइज्जती काय बेचते करेगा बेचते ककरो बेचते ना ते मोबाइल मोबाइल ले लेबे मोबाइल केला दियो तोरा रे का जाइए मोबाइल तू मोबाइल तो हमरा से झगड़ा करबे हम अभी जाबे जा अभी कत हमरा कुछ आते देखै छी मोबाइल तू लेबे एना आबि के तू बजै छी अभी एना जे भागि जेबही हम मर जाबे त तक रिक्स लेबे तो मरि जेबे तक रिक्स हम कथी आय करबो तू मोबाइल हम मोबाइल मोबाइले खातिर तू मरि जेबही तो तक जाए ले बोल बुझले कि ना तू जे कहबे से हम करे बुझै छी तू जे कहबे से करबा ज्यादा नहीं बोल केला ना ज्यादा बोल तू कथी कह चाहै छी से कह तब कथी कहै जाइ छी हम चुप छी कल मोबाइल दे। तू जे कहबे से करबा जे कहबो से करऽ पड़तौ तू आयल छी केकरा ओहिठाम ई? तू तू एना पी के तू एना करबे ना टंकी मोबाइल अच्छा ठीक है सुन एकटा बात सुन मोबाइल मोबाइल जे करे छै मोबाइल देबो लेकिन गाछी में चल गाछी में नहीं जाबे मोबाइल मोबाइल ये नहीं देबो मोबाइल कहे जाबे हम मर जाबे देखबी तो अभी हम जाबे अभी जाबे अभी जेबे तो चल अभी जाबे हम तो मोबाइल चाही ना मोबाइल हाँ चाहे मोबाइल चाहिए तो चल गाछी में गाछी में नहीं गाछी में चल। कहे गाछी में नहीं जाबो गाछी में चल तो गाछी में मोबाइल अभी जा रे मोबाइल कल ये मोबाइल अभी जा। कल कल ये मोबाइल दे दे। जाने ना बोल बुझले कि ना कह दे जो हमर जादे जादे अथी नहीं कर के बुझले हमर मोबाइल दे तो मोबाइले चाही ना तोरा हाँ हमर मोबाइल तो दे चल। हम अभी जाबो चल, चल। अभी जाबो हम करिया न, गाछी में चल तोरा हम मोबाइल गाछी में नहीं जाबो तो जे मन हो तो मोबाइल के साथ तू करिया ठीक है, चल, चल ला। गाछी में चल गाछी में चल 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 यार चल ले यार ठंडा में आ ना आ, मोबाइल ठंडा में आ ना आ जा आ ठंडा में आ साफ तोरा देखै छी ना। साफ आ सुन तू कतौ आबि के तो हमरा बेइज्जती करबे हमरा ओहिठाम आबि के भौजाई ओहिठाम आबि के तो हमरा सार बेइज्जती करबे एक तो बेची केला करबो हम का जे जा बेइज्जती नहि केले। लगी जाबे जाछिन तू घर में आबि के तू सार कहीं रुक रुक सार कहीं के एमन या चुप चुप जे कहै छी ओतबे सुन जतबे कहै छी ओतबे सुन जाके तू तू जा कहबै छै हम मारबो नहीं मन अब मानबे कि नहीं मानबे हैं बेस त साफ तो हमरा एक तो बेइज्जती करबे कैले तो हमरा भौजी के घर के बेइज्जती कर देले हैं ठीक रे कल तू ठीक रे केले की आवाज तो ठीक रे केले यार ठीक नहीं कैले यार अभी साफ उखड़ लू उखड़ लू ई जे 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 बस होई नहीं छै दारू उखड़ लियो हैं फिर बजबे आप शांत रहबे कि नहीं रहबे हैं बजबे कि नहीं हैं बोल बोल सार कहीं ठीक है अब हम मोबाइल जा हम मोबाइल। जाए हम जा ना जा बजुए मोबाइल ला मोबाइल दै छियौ ले मोबाइल दर मोबाइल चल ला मोबाइल ला मोबाइल ले सुन मोबाइल तो दऽ देलियौ ने आब अखने से जे आलतू फालतू जे बात केले मोबाइल पर तऽ ठीक नहि होतो सार सीधे काटि देबो एना बुझले कि ने दारू पी ले छै नटंकी करैत रहै छै ने कतौ आबि के से सबमे घुसा देबो चल आबे चल ने मर जाबू अब हम कैला ने बात कैली तैला हम तो निमरे से बात करते रहली कोनो गाड़ी नहीं पड़ी था आय कथी नहीं नहीं खैने छी हाँ अभी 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 मिलबी हम अभी मिलबै आ कथी तऽ अभी आबी ना हमरा नहि डर पड़े है तू जे कहबै से करबै कतऽ पोखरा हँ नहि ओकरा धऽ देबै अपना मतारी लए दुइयो दिनके लागि गे गोर लगै छियौ दुइयो दिनके लागि धऽ दै ने आय नहि ये सब हमरा मारियो तोरा चलते हमरा मारियो सब 2 दिन घूम पकड़ा दुनू कोई आय हाँ नहि करै छी नहि करै छी तऽ नहि हँसै छी कहाँ कने केला कने देखियौ एकरा फेरो मोबाइल पर लागल है। रे मोबाइल ला तू कथी ला तू कने छै मोबाइल ला। मोबाइल छोड़ चल तू सुन मोबाइल ला तू चल मोबाइल ला यार। तू तोरा वाला मोबाइल रहतो तो तू एहने करबे नौटंकी ये केना करबे सटंकी कानऽ करबे लागली देखी तऽ अखने गाड़ी दै छलै अखने कानऽ लगलै एहने कते सिसक सिसक के कने छै ये कथी भेल बौआ केना कनै चलू छै ना ए मोबाइल ला दिन में बतियेला मोबाइल अच्छा कहि दै छियौ अब मरि जब ओना करबै तऽ कहि दै छियौ कैला तू मर जेबे तू तोरा कथी हम मरबै तऽ एकर रिक्स लेबही तू हां है रिक्स केना रिक्स के लेतै बात- मरबी केना है मरबे कैला मरबहे कैला चूल्हा कहि दै छियौ। मोबाइल ला अब बौआ के धऽ दियौ ने तू हमरा मतारी ला ए तू मोबाइल ला छोड़ तू बौआ बौआ तू अकबर छोड़ कहि दै छियौ मोबाइल ले लेलियै हमरा जे कुछो होती तऽ हम अभी जाब हे बुआ सुन हम ना ना भौजी छोड़ू ना देखियो अहाँ अखन केना जेबै आँय अखने 1-1.5 घंटा पहिले अयली अयला है। हम चल जेबै नहि चल जेबै हमरा जे कुछो होतै अहाँ सब रिक्स लेबै कथी कैला अहाँ लेबै किछो- रिक्स रिक्स देख सुन हम कथी हम अभी जाबी तऽ जाबै अखन नहि जा खाना खा लो आ सुति रहू हम अभी जाबी तऽ अभी जाबै हे। अहाँ खैले पीले छी ओते जोर से नहि बाजू खैले पीले छी आराम से तू सुति जे रहू। कहबै से मान लेबो हम जे कहबै से हम जे कहबै से तू नहि मानबै जे तू कहबै से हम मानबौ तू एना करै छै के लागी तू हैं कथी करै छी कखनो कनै छै कखनो गाली पड़ै छी कखनो कथू करै छै तू तू एना करै छी तब तोरा एना केलियौ ने हम कथी तू एना केले देखियो हे अगल बगल में अड़ोसी नहीं तो पड़ोसी उ जनती लोग तऽ सब हमरो सुनै। नाम हो जायत बुझली कि नहि कथी कथी जे केहन एकर नेजमान सब केहन देवर सब है अभी आ घिनाबी है जे बुझली कि नहि ले ओते उ ओते नहि अथी कान नहि कान मोबाइल देबै कि ना मोबाइल कहले जे मोबाइल देबै कि ना नहि देखो अहाँ मोबाइल आराम करू मोबाइल तोबाइल के चक्कर छोड़ू आ कैला एते गाड़ी दै छी ककरो आइ हाँ, आ आबि के कौन छै दुहार पर बैस आ के? देखियौ। कौन? मोबाइल देबै कि ना हमर नहि देबो मोबाइल नहि देबै तू। नहि ले सार हम मोबाइल न देले जाइ छी हम मरऽ मरऽ जाइ छी। हम जाइ छी मरऽ हे जो, बौआ मर जो जो नहि छोड़ जो मर के जो जो मर जो जो देखै छी केना मरि जाइ छी तू हे वो ना अहूँ नहि बोलियौ ने नहि नहि कहै छी खाली मरे मरे के धमकी दऽ रहल है जो ने मरि जो ने देखली सीधा भऽ के अपने चलले देखली सीधा भऽ के गेले आइए बौआ आँय? ककरा एते हन हन के गाड़ी दै है ई अपना घर वाली के गाड़ी पड़ै छै घर वाली के एना गाड़ी पड़ी है कैला हाँ नहिरा चलि गेलै कते दिन से नहिरे में है बुझलियै ताहि लागी घरवाली साथे लड़ाइ झगड़ा दिन राति रहै छै करैत मोबाइल भैया केहन है देख सुन में कते नीक है हाँ तऽ। आ केना मतार बहिन सबके गाड़ी दै है इंसानो बड बढ़िया है ई पी लै छै ने कनिका तखने गड़बड़ भऽ जाइ छै बुझलियै है, तऽ ओकरा काबू राखऽ पड़तै एना ककरो बेटी के गाड़ी देती तऽ नीक लगतै ककरो नहीं। मतार के गाड़ी देती तऽ से नीक तऽ लगतै सही बात है देखी ना काल्हि दिन में ओकरा हम कनी समझाबै देर के छी लागे एले ना हो जे घिना देल कि लोग जनते तऽ हमरा कथी कहत से तऽ हेबे करू एहन बात आदमी सब जोरे संगत नहीं बांधवा नहीं आऊ एहन आदमी के कतौ नहीं नहीं मान ले जाओ कतौ जाते घिना देत की मान के जान चलै जे गेलियै? हम घर द्वार कनी न मरते ए जे आवाज अथी नहीं आयत, बाहर जियो त बाहर जे घिनल किए से अच्छा ई सब आब छोड़ू चल बुआ खाना खा लो आब चलू दू भौजी कथी हम खाउ ना खाउ खैबो करब तऽ हमरा अन्न नहि नीक लागत आब बुझली उ सब छोड़ू आब जे भेलै से भेबे कैले आब अहूँ खाना खा लो आब ओकरा संगे अहूँ पागल हो जाब किछु खाना खा लो आब अभी